सब गोटाके नमस्कार, जय मिथिला। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। कुछ ब्रेकिंग न्यूज तऽ छैहे, संगे संगे जे छै से दूगो मुद्दा पर हमसब बात करब। ब्रेकिंग न्यूज इएह छै कि आइ जे छै से पहिले झारखण्डके पहला चरणके इलेक्शनके नॉमिनेशनके लास्ट डेट छै, जकर जे इलेक्शन अहाँके 13 नवम्बरके फर्स्ट फेजमे होइ छै, दोसर अहाँके 20 नवम्बरके। महाराष्ट्रमे खिचड़ी पकै छै, खिचड़ी पकिए रहल छै। 85 85 85 एम वी ए के भेलै हँ, लेकिन सङ्गे सङ्गे जे छै से राहुल गाँधी, अजीत पवार आ महायुति प्लस महा अघाड़ीके दुनूके बीचमे पेच फसल छै। केओ जे छै से अहाँके फाइनल फिगरमे कोनो 23 गो पर, कोनो 99 गो फिगर बता रहल छै। कहीं ने कहीं महागठबंधन महा के 23 गो फिगर एहन छै, 23 गो सीट जे पर दुनू नहि तऽ कांग्रेस आओर नहि अहाँके N C P Sharad Pawar जे कॉन्फर्मेशन भए रहल छै। सङ्गे सङ्गे महाराष्ट्रके बात करू, अहाँके अखिलेश यादवके सेहो जे छै से अहाँके लगभग 5 गो सीट पर लड़ैके सम्भावना छै। आर जे डी तऽ कोनो बाते नहि, आर जे डी ऑलरेडी झारखण्डमे छै एग्रेसिव, तऽ झारखण्डमे एग्रेसिव अहाँके 11 गो सीटमे सी पी एम प्लस झारखण्डके छै। ई अहाँके ब्रेकिंग न्यूजके सङ्गे सङ्गे छै से मानसूनके यदि बात करी तऽ रातिमे जे मानसून टकरेलै अहाँके उड़ीसामे, जे हाई अलर्ट पर रहै। हमहूँ सब कोलकातासँ लाइव छी, देखा रहल छी अहाँ सबके, लगातार मौसम अपडेट छै। काल्हि रातिसँ जे छै से 11-12 बजेके बाद एहिठाम बारिश भेनाइ स्टार्ट भेलै, से लगभग अखन जाकऽ कनि कंट्रोल भेल हँ। लगातार 8 घंटा 9 घंटासँ लगातार कोलकातामे बारिश छै, जाहि दुआरे ट्रेनके अहाँके 550 ट्रेन लगभग कैंसिल कऽ गेलै हँ। काल्हि साँझ 6 बजेसँ लए कऽ रातिके सुबहके 11 बजे जतेक ट्रेन रहै सबके कैंसिल कऽ देल गेलै हँ। सङ्गे सङ्गे 350 फ्लाइट सेहो कैंसिल भेलै हँ। सङ्गे सङ्गे 1.5 लाख आदमीके कोलकाताके तराई इलाकासँ जे छै से बाहर निकालि गेल। उड़ीसामे सङ्गे सङ्गे 10 लाख आदमीके जे छै से अहाँके करीब 12 गो स्टेटमे, 12 गो डिस्ट्रिक्टमे हाई रेटिंग मोडमे रहै। एन डी आर एफ के टीम बहुत सारा जगहपर तूफान भेटलै, घटलै। सङ्गे सङ्गे हम बात करी जे पॉइंट पर हमसब बात करब, गिरिराज सिंह पर हमसब बात करब आओर सङ्गे सङ्गे हमसब प्रशांत किशोर पर बात करब। वएह प्रशांत किशोर जे कहियो कहियो कखनो कऽ राजनीतिक कार्य कहै छलथि, कखनो कहै छथि दोसरके मुख्यमंत्री बनबै छलखिन, दोसरके प्रधानमंत्रीके आइडिया देलखिन। आइ जन स्वराजके खुद पार्टी क्लेवरमे पार्टीमे जे छै से खुद हुनका जे छै से ऑन the ground report छथि, ऑन the ground पर छथि। ओहि दुआरे ग्राउंड पर छथि किएकि हुनका जे छै से अहाँके पार्टी लड़ पार्टीके रजिस्ट्रेशन करबेलखिन जन स्वराजके नामसँ 2 अक्टूबरके, जेना हम अहाँसभके बतेने रहौँ। जन स्वराजके पूरा बायोग्राफी बतेलहुँ, 3-4 गो वीडियो हमसभ ऑलरेडी जन स्वराज बना चुकल छी। आ जन स्वराज किया ज्वाइन करै, जन स्वराजके पूरा कथा कहानी की रहै, सङ्गे सङ्गे जन स्वराजके ओपनिंग सेरेमनीमे केना की ओकर ओपनिंग भेलै, केना की जे छै से मनोज भारतीके जे छै मधुबनी बेसिक से रहै हमरे सबके होम डिस्ट्रिक्टसँ, हुनका जे छै से अहाँके तत्कालीन पहिलुक अध्यक्ष बनल गेलै। ई रहै जन स्वराजके ओपनिंगके बाद जे छै से जे 4 गो अहाँके जगह इमामगंज, टावरी, तरारी सीट पर जे छै से अहाँके बरसरामगढ़, 4 गो सीट पर उपचुनाव भऽ रहल छै। ओहिमे जन स्वराज अपन कैंडिडेट अनाउंस कऽ देलकै हँ। काल्हि खना फर्स्ट नॉमिनेशन रहै, काल्हि खना नॉमिनेशन रहै बेलागंजमे, ओहो हमसब फोटो हम अहाँ सबके शेयर करब। लेकिन रामगढ़ या हो या तरारी हो या बेलागंज हो या इमामगंज हो, जाहिठमा परिवारवादके छै, जाहिठमा यादवके गढ़ हो या मुस्लिमके गढ़ हो, जाहिठमा जे छै हिसाब जन स्वराजके मार्केटिंग भऽ रहल छै, जन स्वराजके रोड मैप हेतै ओ तऽ अबैवला दिन तय करत। ककरो मुख्यमंत्री बने, ककरो सलाह देनाइ, लेकिन खुद पार्टी खुद अहाँके ओहि रूपमे अननाइ, ई बहुत बड़ा सवालिया निशान छै आ बहुत बड़ा बिहारके लेल। बिहारके जनता जे नीतीश कुमारके सङ्गे सङ्गे नरेन्द्र मोदीके जोड़ आ प्लस आर जे डी के तेजस्वी यादवके जे रोल छै, ओहिके एगेंस्टमे जन स्वराजके वोट करतै कि नहि करतै, ओ तऽ 13 नवम्बरके प्लस 27 प्लस जहिया काउंटिंग हेतै 23 नवम्बरके, ओहिया मालूम पड़त जन स्वराज की फिगर अटेम्प्ट केलकै हँ। जन स्वराज जाहि हिसाब मार्केटिंग भेलै, जाहि हिसाब रोड मैप लोकके भीड़ देखा रहल छै, कहीं ने कहीं ओ भीड़ जे छै से वोटिंगमे कन्वर्ट भए पेतै कि नहि हेतै, सवाल या निशानी ओ छै। भीड़ तऽ बहुते पवनो सिंहमे रहै काराकाटमे, लेकिन पवन सिंह हारि गेलै। सवाल उएह छै, कोनो भी स्टार प्रचारक, स्टार बननाइ, क्रिकेटर बननाइ या कोनो भी अहाँ क्षेत्रमे अहाँ स्टार परफॉर्मर छी, लेकिन ओकरा चुनावसँ जोड़ि कऽ चुनावमे लड़नाइ, चुनावमे जीतनाइ बहुत बड़ा सवालिया निशान छै आ बहुत बड़ा रोड मैप छै। ककरो राजनीतिक सलाह केनाइ आ ओहि राजनीतिमे खुद कर लड़नाइ आओर खुद ओहि पायदानपर एनाइ आओर खुद ओहि सङ्गे जे छै से अहाँके रोड मैप पर जे जनताके सवाल छै, भले हुनकर जे स्क्रिप्ट जे हमसब सुना रहल छी, ओहो 1 मिनटके हम स्क्रिप्ट सुनायब। जे हिसाब ओ दारू काण्ड पर, जे हिसाब राहुल गाँधीके, सॉरी, अहाँके राहुल दारू काण्ड पर जे हिसाब ओ वायरल भेलखिन हँ, जे दारू जे हिसाब हुनका सङ्गे रहनि एक्टिविटीमे, आओर सङ्गे सङ्गे जे छै से जाहि हिसाबे जे कहै छथिन जे हमरा बनलाके बाद हम दारू शराबबन्दी हटा देबै, आओर सङ्गे सङ्गे बिहारके एतेक पैसा 2000 करोड़ रुपैआके लॉस छै, तऽ महात्मा गाँधी की कहलखिन से दारू नहि पीबू, लेकिन लॉस होइए तऽ तऽ बहुत सारा हुनकर बयान छै। विरोध वो शराबबंदी कर पर रहा हुनकर बहुत है बड़ा बयान जो छै। कि ओ शराब बयान के हमसब गलत पहिने धंधे से सुनबै पैसा छी कमा आओर रहा ओहिसँ है। आगू विरोध फेर तो हमसब करेगा बात ही, करै छी। उसके विरोध करने से हम थोड़ी डरते हैं। पिछले 2.5 साल से मेरे हर एक बयान को उठाकर देख लीजिए, मैंने उसका पूरा आधार दिया है कि दुनिया में कहीं पर भी किसी भी देश में, किसी राज्य, किसी समाज में इस बात का प्रमाण नहीं है कि शराबबंदी के जरिए समाज का भला हुआ हो, समाज का विकास हुआ। दूसरा बात लोग बताते हैं गांधी जी ने कहा, 100 दफे कह चुका हूं कि गांधी जी ने शराबबंदी को सामाजिक प्रयास के तौर पर बताया कि समाज को कोशिश करनी चाहिए कि लोग शराब से अलग रहें, शराब न पिए। वो ठीक बात है। गांधी जी ने ये नहीं कहा कि कानून बनाकर शराबबंदी लागू कर दीजिए। तो ये वो लोग हैं जो गांधी को ये क्या समझते हैं, गांधी को कितना बार पढ़े हैं। गांधी जी पर 2 लाइन खड़ा होकर बोलना हो तो बोल नहीं सकते और कह रहे हैं गांधी जी ने कहा था। तो इसका कोई पॉलिसी का कोई प्रमाण दुनिया में नहीं है, इसका कोई मोरल आधार नहीं है और सभी बात से अलग। भाई अगर शराबबंदी का कोई फायदा है भी तो फायदा तो तब होगा ना जब शराबबंदी लागू होगी। बिहार में शराबबंदी लागू है कहाँ? बिहार में शराबबंदी के नाम पर दुकान बंद हुई, सरकार को रेवेन्यू मिलना बंद हुआ, शराब का कारोबार करने वाले लोगों पर जो ई हुनकर रेगुलेशन सुनलहुँ। सङ्गे सङ्गे यदि हम बात करी हुनकर जे रोड मैप रहनि आओर हुनकर जे रोड मैप लए कऽ मार्केटमे उतरलखिन हँ, मार्केट की कहि सकै छियै, एगो मार्केटे कहि सकै छियै ने, जाहि हिसाब राजनीतिक अखाड़ा भऽ गेलै बिहार आइके डेटमे, परिवारवादसँ जाहि हिसाबसँ संकल्पित छै, भले अहाँके देख लियौ जीतन राम माँझीके सीट से अपन पुतोहुके उतारि देलखिन हँ, जगन्नाथ सिंह अहाँके रहि अपन बेटाके उतारि देलखिन। तऽ जाहि हिसाब परिवारवाद छै, परिवारोवादपर हमरा सबके स्क्रिप्ट दोसर बना देने रहौँ हमसब, 2 दिन पहिनेके वीडियो अहाँ देख सकै छी चैनलपर। परिवारवाद बीजेपीमे की अग्रसर छै, ओ देवेन्द्र फडणवीसके बात करी या अशोक चौहानके पुत्रीके बात करी या अहाँके हुनकर गठबन्धनके चिराग पासवानके बात करी, या सङ्गे सङ्गे बात करी हमसब अहाँके इमामगंज सीटपर जीतन राम माँझीके पुतोहुके जे हिसाबे सीट भेटै। सरकार ई छै, सवाल ई छै सरकारसँ, एगो नेता छथि बीजेपीके, हुनको हमसब जे स्क्रिप्ट लए कऽ एलहुँ गिरिराज सिंह, हुनकर बिहार हिन्दूके बचेबाक लेल रैली लए कऽ उतरलथि आ सङ्गे सङ्गे ओ रैलीमे जे छै से 5 गो जिला घुमलथि। ओ 5 गो जिलामे की सब कहलखिन नहि कहलखिन ओ तऽ हम पेपर कटिंग अहाँके देखेबे करब। हिन्दू कतेक खतरामे छै ओ एतबी तक कहलखिन कि हमर भले मंत्री पद चलि जाय, हमर भले मंत्री पद चलि जाय, लेकिन हम ई रैली निकालबे करब, स्वाभिमान हिन्दू स्वाभिमान यात्रा। बिहारके न्याय भेटतै कि स्वाभिमानी लोक जे 5 गो जिलामे लोक स्वाभिमान यात्रामे निकललै हँ, गिरिराज सिंहके ई बयानसँ, गिरिराज सिंह जे हिसाब 5 दिन नौटंकी केलखिन हँ, हनुमान चालीसाके रोड पहिरलखिन हँ, प्लस रोडके जाम केलखिन हँ, प्लस कटिहार अररिया किशनगंज भागलपुरमे जे हिसाब हुनकर पोलिटिकल ड्रामा भेलै हँ, कहीं ने कहीं बीजेपी कहलकै हमरा ओहिसँ कोनो मतलब नहि यऽ। लेकिन सवाल निशान इएह छै कि बीजेपी कोनो मतलब नहि छै, बीजेपीके मंत्री कपड़ा विभाग हिनका अन्दर छै। 5 दिनमे कपड़ा मंत्रालय की भेलै ओ तऽ सरकार अहूँ जनै छी। लेकिन सवाल हमसब 2-3 गो छै, यदि न्याय यात्रामे जे हुनकर जे फिगर जे देखेलखिन ओ अखण्ड भारतके देखेलखिन, अखण्ड भारतके हुनकर सिम्बल रहै पाछूमे, अखण्ड भारतमे कतहु बिहारके नक्शा नहि रहै, अखण्ड भारतके ओ फिगर लए कऽ अखण्ड भारतके नक्शापर ओ जे छै रैली निकाललखिन। ठीक छै, हिन्दू जे हिन्दू को जब एक प्रयास एन आर सी के बात केलखिन जे कहीं ने कहीं कटिहार अररियामे बांग्लादेशके लोग घुसपैठ कए रहल छै, एन आर सी लागू होबाक चाही, तऽ की ओ जे बिहार या कटिहार या अररियामे भागलपुरमे जे गप कहलखिन ओ हुनकर सरकार मानतै कि? सवाल इहो छै। तिब्बत या चीनमे की भए रहल छै, बांग्लादेशमे की भए रहल छै, हिन्दुओके संग की भेलै, ओहिपर हुनकर सरकार जवाब किया नहि देलकै? सरकार इहो छै, सवाल इहो छै। बीजेपीके कैबिनेट मंत्री प्लस बीजेपीके मंत्री प्लस अहाँके कपड़ा मंत्रालय अहाँके पास यऽ, अहाँ एहि हिसाबे हिन्दू यात्रा निकालि रहल छी, 5 दिनपर पूरा कहानी समाप्त। लेकिन एहिठमा जे डी यू हो या बी जे पी हो कहै छै कि हमरा ओहि रैलीसँ कोनो मतलब नहि यऽ। ध्रुवीकरण हिन्दूके 5 दिन हिन्दूके जगा देलखिन, कते हिन्दू हुनकापर जागि गेलै, सवाल इहो छै। कते हिन्दू हुनकामे फेवर भेलै, सवाल इहो छै। सवाल इहो छै हिन्दू राष्ट्रीय बनेनाइ प्लस अखण्ड भारतके नतमस्तक भेनाइ प्लस एगो आओर सवाल इहो छै, 70 पर 2022-23के भारतीय सरकारके रिपोर्ट बताइ 70% ग्रामीण एरिया एहन छै जाहिठमा डॉक्टर नहि छै, तऽ अहाँ इहो निकालू ने डॉक्टर न्याय यात्रा। एहन एहन इसकुल छै अहाँके जे इसकुलमे 12वीं तकके 8वीं तकके 10वीं तकके पढ़ाइ होइ छै, 4 गो मकान छै, अहाँ निकालियौ ने शिक्षा इसकुल यात्रा, बिल्डिंग बनाओ यात्रा। रोड सब एहन छै जे पुल सबके निर्माणमे यदि भऽ जेतै, डैमके निर्माण भऽ जेतै, आइ जे छै से अहाँके 12 गो जिलामे सीतामढ़ीसँ लए कऽ दरभंगासँ लए कऽ समस्तीपुर सहरसा कटिहार पूर्णिया तक जे बाढ़िसँ जे स्थिति भेलै, अहाँ निकालू ने पानि रोको यात्रा, ओहिमे रोकैमे कोनो यात्रा नहि छै एहिठमा। अहाँ लिखू ने घोटाला यात्रा, स्टैम्प पर जे घोटाला बीजेपीके जे सरकार। सवाल इएह छै कि सब गिरिराज सिंहके की देखलखिन नहि देखलखिन हिन्दूके, हिन्दू सब लाखोके संख्यामे हुनका कई हिसाबे सपोर्ट केलकै, I don't know, हमरा नहि पता यऽ कई हिसाबे हुनकर रोड मैप, लेकिन हुनकर जे स्ट्रेटजी हुनकर जे रोड मैपमे जे हिसाबे लागल छथिन, हुनको खुदके पार्टी हुनका सपोर्ट नहि कए रहल छै। कहै छथिन कि हुनकर खुदके यात्रा रहै ई 5 दिनका, ई 5 दिनमे कते हिन्दूके जगा देलखिन, एहि 5 दिनके यात्रामे कते लाख आदमीके जे छै से ओ अहाँके बतेलखिन जे हिन्दूके पति आओर हिन्दूके हनुमान चालीसा होइए, भारत माताके फोटो लए कऽ घुमलखिन, प्लस तलवारसँ लए कऽ त्रिशूल तक हाथमे लेलखिन। तऽ सवाल ई छै कि हिन्दू जगह यात्रा या मुसलमान जगह यात्रा या हॉस्पिटलके जगह यात्रा या ए एन एम जगह यात्रा, जीविका दीदी यात्रा, शिक्षक यात्रा, B P S C U P S C NEET घोटाला यात्रा, इहो सब निकालियौ। एहन एहन घोटाला नीट स्कैम भेल छै कि कए गो दर्जनो वीडियो हमसब नीट स्कैम पर बनेलहुँ। एहनो मेडिकल रेप रेप अटेम्प्ट पर यात्रा निकालियौ ने कि बालिका सबके रेप मर्डर जे हिसाब रेप छै, एहनो यात्रा निकालियौ जे बिहारमे बाढ़ि नहि अबै। ओहि कालमे सरकार कतऽ गेलखिन? तऽ हमर जे दुनू मुद्दा रहै, प्रशांत किशोरके पहला जे मुद्दा हमसब डिस्कस केलहुँ, जन स्वराज एगो पोलिटिकल एजेंडा रहै, एगो राजनीतिकार रहै, तऽ आब हुनकर पोलिटिकल पार्टी भऽ गेलै। ओ जन स्वराज अपन फोकस अपन ब्रांड लए कऽ अपन मार्केटमे उतरलखिन, तऽ ओ तऽ की हुनकर स्थिति छै, की हिनकर, तऽ ओ तऽ सवाल छै। दोसर जे हमर एजेंडा रहौ गिरिराज सिंह बाबू साहबके, गिरिराज सिंह केंद्रीय मंत्रीके जे एजेंडा रहनि, जे हिसाब हमेशा बयानमे हमेशा बयान से हिटमे रहै छथि, हमेशा अहाँके प्राइम टाइममे रहै छथि अपन किछु किछु बयान दऽ कऽ। आ एहिबेर तऽ एहन एहन रैली केलखिन हँ जे लोकके पूरा बिहारके लोकके जगा देलखिन कि हिन्दू स्वाभिमान यात्रा। तऽ सवाल ई छै कि हिन्दू स्वाभिमान यात्रा या भारत माताके बिहारके लोकके कते एहिमे बेनिफिट भेलै? किशनगंज, अररिया, भागलपुर, कटिहार, पूर्णिया, ई 5 गो जिलाके यात्रा केलखिन 5 दिनमे। कते लाख रुपैआके पैसा बर्बाद भेलै ओहिपर हम सवाल नहि करब। सवाल हम एहिपर करब, गिरिराज सिंहके एहि यात्रासँ ककरा हिन्दू एक सङ्गे भऽ गेलै? कि जे गिरिराज सिंह करथिन वएह हेतै? की कि एहि हिन्दू यात्रासँ कहीं ने कहीं ध्रुवीकरणके मार्केटिंग बन्द भए गेलै? कि बन्द हिन्दूके एक जगह एगो थारीमे कऽ देलखिन हिन्दू, सब हिन्दूके? सवाल इहो छै कि एहि टाइपके जे यात्रा निकालै छै, कखनो बच्चो सबके यात्रा निकालि दियौ, नवयुवकके बेरोजगारी यात्रा, अग्निवीर यात्रा, हॉस्पिटलमे जे ए एन एम सबके जे हाल छै, जे जीविका दीदी सबके हाल छै, जे प्लस सहारा इंडियाके जे लाखों करोड़ो रुपैआके जे फसल छै, ओकरो यात्रा निकालि दियौ ने। अहाँ भारत सरकारके मंत्री छी, कपड़ा विभाग देखै छियै, अहाँ बताउ जे अहाँ की देशके की जी डी पी के लेवल छै, की अहाँके रोल यऽ, प्लस की अहाँके नेतृत्व यऽ। एगो सांसद भए जेनाइ ठीक छै, एगो डिपार्टमेंट भए जेनाइ ठीक छै, लेकिन ई जे पूरा हिन्दूके जे ठेकेदारी लए कऽ घुमै छियै जे हिन्दू जगह यात्रा, तऽ सवाल इहो छै कि गिरिराज सिंह जे हिन्दू जगह यात्रासँ गिरिराज सिंहके कते फायदा भेटलै, सङ्गे सङ्गे बी जे पी के की फायदा भेटलै, आ प्लस जन स्वराजके प्रशांत किशोरके जे 4 गो उपचुनावमे की हाल हेतै, ओ तऽ देखेवला दिन हैत, देखेवला समय तय करत। ओ तऽ काउंटिंगे मालूम पड़त जे जनसैलाब वोटिंगमे कन्वर्ट भए जेतै कि नहि भए। धन्यवाद, अहाँ देखैत रहू मिथिला समाचार। धन्यवाद।